नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 836 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 4260 टा पीसीआर परीक्षण में 491 आ 2394 टा एंटीजन परीक्षण में 345 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 4 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,882 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तऽ बीतल 24 घंटा में थप 1,826 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 9,34,648 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। अखन नेपाल में 26,102 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 118 गोटे क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश सरकार जनयुद्ध दिवस के अवसर में फागुन 1 गते के लेल सार्वजनिक विदा घोषणा केने अछि। फागुन 1 गते जनयुद्ध दिवस मनाबऽ मध्य प्रदेश के सार्वजनिक विदा देने आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह जानकारी देलनि। बीतल साँझ ओ एक प्रेस विज्ञप्ति जारी करैत फागुन 1 गते रवि दिन जनयुद्ध दिवस के अवसर में मध्य प्रदेश में सार्वजनिक विदा देल गेल जानकारी करौने छनि। प्रहरी हरायल 2 गोटे धियापुता के धनुषा के जनकपुर में भेटलाक बाद अभिभावक के जिम्मा लगौने अछि। सिरहा के बरियारपट्टी गांवपालिका 2 घर भेल हाल जनकपुर धाम उप महानगरपालिका 14 मणिपाल से हरायल दीपिका दास के 5 वर्षक बेटा दीक्षांत आ सप्तरी के तिलाठी कोइलाडी गांवपालिका 5 बुधनु मुखिया के 6 वर्षक बेटी सोनी कुमारी जनकपुर में भेटलाक बाद अभिभावक के जिम्मा लगाओल गेल अछि। दीक्षांत के जनकपुर धाम 9 स्थित थापा चौक से आ सोनी के जनकपुर धाम स्थित पुल चौक में शुक्र दिन भेटलाक बाद अभिभावक के जिम्मा लगेने धनुषा के प्रहरी नायब उपरीक्षक जितेंद्र कुमार बसनेत जानकारी देने छनि। दीक्षांत घर लग से आ सोनी जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर से हरायल सूचना पेने संगे प्रहरी खोज तलाश शुरू केने छल। छोट छोट धियापुता हरा रहल क्रम बढ़ल कहि कऽ प्रहरी सचेतना अपनाबऽ लेल आग्रह केने छनि। एहि संगे बृहस्पति दिन प्रहरी बच्चा चोरी के आरोप में 3 गोटे के नियंत्रण में सेहो लेने अछि। गृहमंत्री बालकृष्ण खांग संग जनमत पार्टी के उपाध्यक्ष नरेंद्र चौधरी आ महासचिव चंदन सिंह भेंट वार्ता केने छनि। सिंह दरबार स्थित गृह मंत्रालय में भेल भेंट में गृह मंत्री संग चौधरी शांति रूप में आंदोलन में अपन पार्टी के नेता कार्यकर्ता गिरफ्तार भेल जनबैत ओ सब रिहाई के मांग केलनि। शांतिपूर्ण आंदोलन में लगाओल गेल मुद्दा फिर्ता कर आ गिरफ्तार कयल गेल नेता कार्यकर्ता के रिहाई के लेल जनमत पार्टी के नेता मांग केने गृह मंत्री के प्रेस संयोजक मधुसूदन भट्टराय जानकारी देने छनि। यह अवसर में गृह मंत्री खांग नागरिक के जीवन रक्षा आ मौलिक अधिकार प्रत्यभूत कराबऽ सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र करैत घटना के यथार्थ अपने बुझब विश्वास दिलौने छथि। सुनसरी में विद्यालय के सेफ्टी टैंक में डूबला से 3 वर्षक बच्चा के मृत्यु भेल अछि। सुनबरसी नगरपालिका 9 भेडुआ थाना स्थित बीपी आधारभूत विद्यालय के सेफ्टी टैंक में डूबि कऽ स्थानीय संतोष कुमार दास के 3 वर्षक बेटा खेम दास के मृत्यु भेल अछि। विद्यालय लग चाय के दोकान संचालन करैत आयल संतोष के पत्नी जमुना देवी शौचालय गेल समय हुनकर बेटा सेहो हुनका संगे शौचालय गेल छल। विद्यालय के प्रधानाध्यापक संजीव राजवंशी स्थानीय किछु युवा महिला शौचालय के सेफ्टी टैंकक ढक्कन फोड़ने कारण ई घटना भेल होबऽ सकबाक आशंका जतौने छनि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड आ नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल बीच पछिला राजनीतिक घटनाक्रम विषय में छलफल भेल अछि। शनि दिन प्रधानमंत्री निवास बालुवाटार में 3 गोटे नेता बीच एमसीसी आ स्थानीय चुनाव के साथे सांसद बैसार के विषय में छलफल भेल बताओल गेल अछि। एमसीसी संबंधी विषय जटिल भ रहल समय 3 गोटे नेता बीच छलफल भेल अछि। कांग्रेस एमसीसी के सांसद में छलफल क क अनुमोदन करऽ पड़त पक्ष में छनि त संगे माओवादी आ नेकपा माओवादी एमसीसी संशोधन करऽ आ बढ़ाबऽ पड़त पक्ष में देखल गेल अछि। एमसीसी अनुमोदन क कार्यान्वयन में ल जाय अमेरिका दबाव बढ़ौने अछि। एमसीसी के विषय में विवाद भेला से सांसद बैसार समेत फागुन 2 गते धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। करेंट लागि कऽ सर्लाही में शनि दिन 1 गोटे युवक के मृत्यु भेल संगे 1 गोटे युवक घायल भेल छनि। बागमती नगरपालिका 8 के 25 वर्षक रामू महतो के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। बागमती 2 के कुमार परियारक घर में छत ढलान के लेल रॉड सेंडिंग केने क्रम में घर कात में रहल बिजली के तार में रॉड भिड़लाक बाद हुनका करेंट लागल छल। करेंट लागि कऽ घायल भेल हुनका अस्पताल में लऽ जाओल गेल, मुदा चिकित्सक मृत घोषणा केने संगे सर्लाही प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। तहिना करेंट लागि कऽ रामू के बचाव क्रम में 21 बरखक दीप कुमार महतो सेहो घायल भेल आ हुनकर इलाज अखन भऽ रहल प्रहरी जानकारी देने छनि। पूर्व पश्चिम लोक मार्ग अंतर्गत सप्तरी के सीतापुर कॉलोनी बाजार में बस बिसौनी निर्माण कर सहमति भेलाक बाद स्थानीयवासी करैत आयल आंदोलन स्थगित केलक अछि। अग्निसायन कृष्ण सावरण गाउँपालिका के कार्यालय में शुक्रदिन सड़क निर्माण परियोजना प्रमुख आ स्थानीय बीच भेल द्विपक्षीय सहमति पश्चात स्थानीयवासी द्वारा आंदोलन के कार्यक्रम फिर्ता लेल गेल अछि। सड़क डिवीजन परियोजना प्रमुख नीरज शर्मा आ स्थानीयवासी बीच भेल वार्ता में कॉलोनी सीतापुर बाजार में बस बिसौनी निर्माण कर आ 6 लाइन के सड़क निर्माण के लेल तत्काले प्रक्रिया आगा बढ़ाव सहमति भेल इटहरवा बाजार व्यवस्थापन समिति सीतापुर कॉलोनी के अध्यक्ष मिलन चौधरी जानकारी देने छथि। बस बिसौनी सहित 6 लाइन के सड़क निर्माण होबय पड़त कहि कऽ हमर सभक दिस सँ प्रस्ताव आगा बढ़ल अध्यक्ष चौधरी कहलनि। सड़क डिवीजन परियोजना प्रमुख के दिस सँ हम सब उठैने मांग के सकारात्मक रूप में लैत संबोधन कर प्रतिबद्धता व्यक्त भेलाक बाद सहज वातावरण में सहमति पहुंचल अछि। द्विपक्षीय समझौता बाद तत्काल के लेल आंदोलन स्थगित कयल गेल हुनकर कहब छल। वार्ता में अग्निशयन कृष्ण सावरण गाउँपालिकाक अध्यक्ष परशुराम चौधरी, उपाध्यक्ष मीना चौधरी, पत्रकार ब्रिजमान तमाङ, एमाले नेता तथा साबिक सीतापुर गाविस उपाध्यक्ष योगेन्द्र प्रसाद चौधरी, माओवादी नेता बेचन प्रसाद चौधरी संगे जसपा नेता Shyam Kumar Chaudhary, China railway company के संपर्क प्रमुख सुन लिंगांग थोंग, अहिना परियोजना के प्राविधिक सब, सरोकार वाला निकाय के प्रतिनिधि सब, बाजार व्यवस्थापन समिति के पदाधिकारी लगायत के स्थानीय बुद्धिजीवी सबके सेहो सहभागिता देखल गेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।